देखा देख तऽ आँच नहि लहरे आ भरि दिन हम परेशान भेल रहै छी खाना बनबैत बनबैत आ ई कनिया जे एलै हन कोभर साइड के बैसल है घरमे निकलो नहि होइ छै हिनका से। देखी ना, छोड़े देबै, हमरा बुते नहि होतै, हम बनेबो नहि करबै खाना पीना। गे माय, गे माय, बाप रे, कैसा सीढ़ी बना दिया है। देख कऽ नहि चलि होइए। नतिया पटना बा, बतिया नतिया पतना बा, आ देबरा ढोरी चटना बा, आ देबरा ढोरी चटना बा। यै, लाज नहि लागे? भरि दिन जे ठुमका लगबै छियै, लाज कनियो नहि लगैए? क्या बोल रही है? सुनाई नहि दैए? कान खराब भऽ गेल? मैं अभी गाना सुन रही हूँ। गाना सुनै छै? पहिले बैसू, बैसू। नहि, कान से निकालू ना। ऐसे जगह पे हम नहीं बैठेंगे। तऽ कतऽ बैसबै? सोफा बाबू भेज देने है? आँय, सोफा में बैसबै? क्या हुआ, बोलिए। बैसू, पहिले बैसू। सुनू और बात सुनू। हाँ। कहलहुँ, एना जे ठुमका लगबैत रहै छी आ कानमे हेडफोन लगा कऽ एतनी एतनी गो ड्रेस पहिर कऽ जे घर अंगनामे घूमै छै, तऽ टोला पड़ोसाके लोक देखत तऽ की कहत? आँय? क्या बोलेंगे? हम तो ऐसे ही ड्रेस पहनते हैं। हे भगवान, ये कनियो सास ससुर के इज्जत के ख्याल नहीं है? आँय? क्या नया जमाना आ गया, आप लोग पुराने जमाने में रहते नया हो। जमाना आबि गेलै तऽ ओ शहर लेल, गाँव देहात लेल नहि। गाँव देहात में साड़िये पहिर कऽ रहल जाय कनिया मैनिया के, बुझलियै कि नहि? ये साड़ी सब पहन के तो हम गिर जाएंगे, हमको नहीं तऽ होगा हम साड़ी कहाँ पहन। गिरै छै? हम पहिरने छियै कि नहि पहिरने छियै? लेकिन हमहूँ मेरे तऽ सब पहिरने छियै। अहाँके साउस पहिरै कि नहि पहिरैये? मेरे शौक नहीं होगा, हम यही ड्रेस पहनेंगे। अच्छा, जे पहिरे के पहिरू, हम अहाँ से मुँह नहि लगायब। खाना बना दियौ अहाँ। खाना? हाँ, खाना। वो भी चूल्हे पर? आय हाय हाय हाय। तऽ कथी पर बनेबै, गैस पर? हाथ उत काला हो जाएगा पूरा। गैस दीजिएगा तब तब कर भी सकते हैं थोड़ा तऽ बहुत। कहतियै रहे ने बाबू के, एहन बना के भेज देलक तऽ संगे संगे गैसो बना के भेजे दैत रहे, एगो एगो नौकरानियो भेज दैत रहे घर में खटै लेल। कथी समझ छै, भरि दिन हमही काम करियै? हाथ काले हो जाएंगे। काला कैसे भऽ कैसे जेतै करना घरमे। है? कैसे कैसे करे के खाना या सब्जी काटि के धइए देने छी, मसाला हैया, जरना हैया, बैस के बनाउ। आँय? ठीक है, आप जाइए, हम देखते हैं। हाँ, ठीक छै। हम कनिया, खाना भेल? नहि बनलै हन बाबूजी खाना अखन। ई के छै? ढोरी चटना बा। चुप हो ना, चुप हो ना। ससुर के सामने ठुमका लगबै छी, लाज नहि लगे? है कनिया, है, ई के छै? ई के छै? हिनका छोटकी पुतहु बना आर के रहते? आय। चिन्ह। हे भगवान, कहीं बे, कहीं बे। डैडी, अब मुंह क्यों ढक रहे हैं? इधर देखिए ना। हट, बेशरम औरत। आय। ये आय। क्या बोल रहे हैं? ई कोन कपड़ा पहनले छ? घर में दर्जी ला कपड़ा छोट पड़ गेल छलै की? आय, कमी भऽ गेल छलै? नहीं नहीं, ऐसे ही मॉल में खरीदे हैं। मुंह खोलिए ना। हे भगवान! कराहू ना, जाओ ना घर में, कोनो बढ़िया कपड़ा पहिर के आयब। नाक कान कटा देलक। लोग अपने डैडी से गले मिलते हैं। डैडी, मुंह है, खोलिए। अरे हट, हट हट, हमसे दूर रह। ये पागल उगल हो गया है हे क्या? बा तू जे पागल भऽ गेल कि पागल अहाँ भऽ गेलहुँ हन? जाओ ना। मोगिया कतऽ गेलै हमर? कुछ समझ नहीं आ रहा। ठीक है, हम करते ए मंगला के my कतऽ गेलै? ए ए, कतऽ कतऽ गेला छोड़ा? जाइए। दोकान गेल छलखिन। जा, कथी के रामलीला भऽ रहल छै अंगना में? अगई रामलीला रे भऽ रहल छै, ए तब तऽ डिस्को डांस भऽ रहल की कहले छै। मर्दाबा? डिस्को डांस। ए ए, बाप। मिल गया बुढ़वा के, चलि गेलन। की भेल यौ? डैडी, डांस कर रहे हैं, देख डैडी, पुतहु डांस के कर रहे हैं। पुतहु के देख। ए लाज नहि होइ छौ गई? गई, गाम के हम कहबै का लोग छी? डैडी आँय? भी डांस कर रहे हैं। गई। पहिले शांत डांस हो, नहि शांत। करे है। जते गई, हम हो कथी शांत रहब? हमरा तऽ मरे हमरा माथा पटे के मरि जेतौ गई। दादी। नहि तऽ गई, की गई। रहतै ने, हल्ला करै छै, टोला मोहल्ला के लोग सुनतै तऽ की कहतै? समझाबै छियै ने। अच्छा, हटिए ना, हम बना रहे हैं। बड़की, एने आउ। मम्मी जी, आज मैं खाना बनाऊंगी। हाँ हाँ, बनाउ बनाउ। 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 बड़की, अहाँके ओतेक समझा कऽ गेलहुँ जे छोटकीके अपन वाला अहाँ संस्कार देबै, साड़ी उड़ी पहिनाइ देखेबै, खाना चूल्ही पर बनेनाइ देखेबै, किया तऽ बड़े घरके बेटी छियै, आइ तक जे चूल्हीके आँखिओ नहि देखलकै, ने मिट्टीके घर। ई तऽ बुझियौ जे केना केना कऽ हमर बहिन जे छै से बियाह करा देलकै। हाँ गए मौगी, गए बूढ़ी घोड़ी लाल लगाम, जकर साउस अपने लिपस्टिक लिपस्टिक केने रहतै, एते सर धस के रहतै, तोरे देखा देखी ते केना हो गए? मर्दाबा। अगर त तो हाथ पहिला हां कई मांग ले त पहिला। बा, कते उधियाइ छै। उठिया छ ए तऽ कहू। सात छोरा कत गेल? झगड़ा कर ए रहे हैं आप लोग। लोग ओकरे झगड़ा क्यों ततेबै बेटा के। रखियो। जे करा के छौ से कर। छोटकी एने सुन। हाँ मम्मी जी। कहलहुँ कि हाँ हम जेना बोलै छियै से हमर भाषा बुझै छियै? नहीं, इंग्लैंड के नहीं बुझे किछु। कहलहुँ जे देखियौ अहाँके बड़की दियादनी छथिन, कते नीक पेन्हावा ओढ़ावा साड़ी पेन्है छै। अपना मिथिलांचल के बेटी पुतोहु एना नहि रहै छै। तऽ मम्मी जी समझलियै? हम देखियौ हम केना जे छै से पियै छै, साड़ी पेन्हबै, माथा पर घुँघटा रखबै, पल्लू रखबै। टोला मोहल्ला के लोक अखन जेन्ने गेलियै हन, दोकान गेलियै हन, ओ सब कहै छलै आइये ललमुनिया अहाँके पुतोहु तऽ कैलियै तऽ बड़ सुन्दर, देखै सुनैमे बड़ नीक यऽ, लेकिन देखे सुनमे चालि या छुच्छुनर। तऽ एना जे करबै, देखियौ चूल्ही पर अहाँ जे छै से खाना बनाउ आ जेना बड़की पेन्हावा रहबा साड़ी पेन्है छै तेना अहूँ साड़ी पेन्हू। आ ई ड्रेस रहलै तऽ जहिया जहिया अहाँ नहिरा जायब ने हाँ। तऽ अपना गाँवमे पेन्हब, अच्छा लेकिन मम्मी एतऽ जी, नहि। मम्मी जी आप हमको सिखा दीजिएगा ना? हाँ, किया धीरे नहीं धीरे। हाँ। हम हो जाएगा, हो हम जाएगा। सिखा देबै अहाँके, दियादनी सिखा देतै। जाउ जाउ, ई घर के रखि आबू गो। घर का? हँ, रखि आबू गो, जाउ। आ खाना बनाएंगे? हाँ बड़की बैठ कऽ अहाँ सिखाइयो। तऽ- सीखते सीखते नहि हेतै। कोइ पेट माय कोइ से पेट से जन्म लै छै कि आबे कऽ सीखै छै? जन्म लै छै तभी सीखै छै। पहिले बैसबो करते महारानी चूल्हा तर, तखन हम आओ सिखेबै। छोटकी। आते हैं, आते हैं। बैठो बैठियो बड़की आ सिखाइयो हम केना। गे माय, गे माय, जकरा चले के लूर नहीं है से चूल्हा तर भनसा बनेतै? अरे बाप रे, कमर टूट गया मेरा रे। सुनू, एना कऽ उतारबै चारू। देखियौ एहिठमासँ पहिले जे अहाँ उतारबै तऽ एहि सीढ़ी पर लादि देबै, तकर बाद एतऽ लादि देबै। अहाँके घरके अहाँके बापके ओहन घर छलै, आब तऽ इतना बड़ा सीढ़ी है वो मेरा। तऽ अहाँ अपना बाबूजी के कहबै ने जे ई घर हटा कऽ जेहन अहाँके घर रहै ओहन अगर बना देथिन तऽ ठीके छै। चलू बैठू। कपड़ो गंदा हो जाता है। हे, जूता खोलिए, चूल्ही तर जूता नहि रखै छै, एने खोलू। पैर नीचे से गंदा हो अहाँ जाएगा। खोलू ने। हमसब खेत खरिहान कतहु जाइ छियै तऽ पेन्ह लै छियै, चूल्ही तर लोक जूता पेन्ह कऽ नहि बैठै छै। जाउ बैठू गऽ। तऽ बड़की हाँ। एना नहि उतैबै, बुझबै कि जे दियादनी नहि छी, बहिन छी, छोटकी बहिन जगती सिखाइयो। हम आबै छी खेतसँ। इतना कस के चोट लग गया। सुनिए ना, सुनिए ना। हाँ, की आप भेल? ना कुर्सी लेके वहाँ बैठ जाइए। हाँ। आ कहब कि जल्दी झट से हम नहि हेतै कर तऽ लेंगे। दालि छोड़ि देबै आ भाते तरकारी आइ बना लिअ। हम आबै छै, छी जा। खेतसँ, सिखा दियौ, देखियौ बनैते। इसको पहले इसमें डालेंगे ना? अहाँ डालू, आराम से बनाउ, बुझलहुँ कि नहि? हम आबै छी देख कऽ अहाँके भैया के। अच्छा, ठीक है। बना लेबै ने? हाँ हाँ। ठीक छै, बना लेब। ये कैसे जलेगा, कुछ समझ ही नहीं आ रहा है। उफ, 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 हाथ भी जल रहा है। इससे उतारते हैं। कुछ समझ नहीं आ रहा है, ये चढ़ाएंगे क्यों चढ़ा मम्मी? हाँ ठीक है, पहले ये धरेगा तब ना। ये कैसे करेंगे? ये तो जल गया है। अरे वाह, तो जल रहा है हाथ भी। ए, ये कपड़ा है ये तो, बाप रे, जूता उता साफ करने वाला है कपड़ा। कैसे कैसे कपड़ा भी रखते हैं उतारने के लिए, छी। देखो तो, जूता उता साफ करने वाला कपड़ा से खाना बनाता है, कैसे करके खाना खाता है? ए। अब इसको इस पे चढ़ा देते हैं। गरम होने दो। कैसे कैसे कपड़ा रखता है, हाथ भी एकदम एक काला होगा। अब मैं क्या करूं, कैसे करूं? हम तो बोल दिए हम बना देंगे, बना रहे हैं, पता नहीं क्या करूं। एक बार दीदी से पूछ के आ रही हूँ क्या करना है। दीदी। तबियत खराब रहै है तऽ किया नहि हमरा कहै दीदी। छी? डॉक्टर से देखा दे तू ने। दीदी। हाँ, की कहै छियै? बाप रे बाप। वो जो है ना कढ़ाई, देखियौ, वो देखियौ, चढ़ा भाभो दियौ के चूल्हे लक्षण पर। है हैं? लास्ट साल में भैंसुर सामने में ठाड़ भेल देखो, हाथ पैर पैर के चलि एलै। सुनिए ना, वो चढ़ा दिए हैं कढ़ाई, उसमें आप क्या करेंगे? ओ चढ़ा देलै तऽ ओकरा गरम होय दिअ, बुझलियै? वो हो गया है। भऽ गेल तऽ ओहिमे तेल नहि डालि भेल? तेल डालेंगे? हाँ। ठीक है, तेल बोला है डालने, तेल डाल देते हैं। आज तो खाना बनाएंगे इतना अच्छा। दीदी, पूरा तेल डाल दे कि थोड़ा सा? कनकी डालबै कनके। कनके? हाँ। कनके क्या होता है? ये हमरा अहाँ नहि तऽ अंग्रेजी नहि आबैया, बुझलहुँ? कनके डाल देबै, जइयौ ने। अपने से किया उसमें ने अहाँ खाना क्या बनेली जकरा मतलब कहै छै बोल रहे बनबै लए? कनके कनके? थोड़ा सा डाल देबै। अच्छा थोड़ा सा, थोड़ा इसी डाले हैं, रुक जरा। अब गरम हो रहे हैं।